पार्टी जो हम मधेश पार्टी के साफे उखाड़ दिया है। आ संबंध जो है से हम काठमांडू में हम बेटा के बियाह कर लिया है, वही के लेके थोड़ा ऊपर नीचा तो हम दैया दैया गे दैया फूल चोभिया कतऽ गेलै दैया? हाँ बाबू। दैया तोर बियाह हम नेपाल में फिक्स कऽ देलियौ। कथी? तोहर बियाह नेपाल में हम फिक्स कऽ देलियौ। बाबू हम नेपाल में बियाह सियाह नहीं करबो से हम कहि देलियौ। नहीं दैया, घर परिवार बड़ नीक छै, लड़का 4 गो भैंस पालने छै, बड़ सुंदर छै। नहीं करबे हम नेपाल में बियाह। नेपाल के नियम कानून नहीं बुझै छै, सबसे घटिया देश छै। किया नहीं बियाह करबी? नहीं करबे हम ओहिठिना, कखनी नियम कानून आ की चेंज भए जाइ छै ने, कुछो था नहीं रहै छै। नहीं करब करब हम बियाह तियाह से हम कहि देलियौ। ए तोरा की मतलब होल? घर परिवार बड़ सुंदर छै, लड़का 4 गो भैंस पालने छै, ओकरा सरकार से तोरा की मतलब छौ? ओकर घर से मतलब छौ ने? नहीं एकटा बात कह तऽ, अखन जे सीमांचल में उ की कहै छै, बॉर्डर में जे कहै छै दवाल खड़ा कर देबै, तऽ उ दवाल की हम फाइन के जिया से कह दऽ तू हमरा? फाइन के नहीं जेबी, कोनो रास्ता निकलतै ने। आ ओते तऽ ओते, आ इहो छै ने, जब हमरा तू बियाह कर देबह तऽ 7 साल के बाद हमरा नागरिकता ओ बना के देतै, तऽ ओकरा हम की करियै? बाद में हमरा कोनो समस्यो आबि सकैया ने ओहिसँ पहिले। बहुते नियम कानून छै, ओहन घटिया देशमे हम बियाह नहि करै छियै से हम कहि देलियै। आब की कहियो हम? ई बात सब नहि करलै ओकरा समझियो से? हमरा नहि कोनो चीज फरिछा के कहलै हन। ले फरिछा के पूछले हम नहि जेबै, आ नहि कर उ दबाल फाइन के हम जाय वला काम नहि करै छियै, आ 7 साल के बाद नागरिकता लेबै। बात जवान तऽ भऽ गेल छै दैया गे, से बात तऽ हमरा नहि कहलकै हँ समधी, बुझलिही ने? से नहि कहलकै तोरा हम बुझलियै, लेकिन हम कहै छियै नेपाल के एहन नियम कानून क्षणे में क्षण चेंज होइ छै, बुझलह? आ तू एकटा बात कह, अपना आरके राशन कार्ड दै छै ने, आधार कार्ड होइ छै ने, तऽ ओ मेन उ छियै ने, तऽ ओतौ तहिना नेपाल में नागरिकता मेन होइ छै। उ हमरा नहि रहतै तऽ कते प्रॉब्लम हेतै। 7 साल, 7 साल कम होइ छै? काल्हि भन हमरा धिया पुता हेतै, ओकरे की कहै छै जेना पढ़ाइ लिखाइमे चाही, जन हमरा नहि रहतै नागरिकता, उ तऽ तू कहै छै भैंस चरबै छै ने, उ भैंस चरबै छै, ओकरा लए कुछो हेतै नहि। काल्हि भन ओकरा हम विदेशे पठेबै, आ विदेश पठेबै, उ विदेश जेतै तऽ पैसो जे हमरा उ पठेतै तऽ केना कऽ पठेतै? नागरिकता रहतै हमरा तब ने उ पठेतै, से बुझै छै तू? आ धिया पुता काल्हि भन पढ़ेबे जे करबै तऽ ओहि खातिर जन्मदर्ता बनबऽ पड़तै ने। अच्छा तेहन बात छै, केहन सरकार सब छै तुरंत बदलि जाय। अच्छा तै से हम कहै छियै ने। अच्छा अब दिया तू उ टेंशन रहबे नहीं ने करतै, ले, हमरा प्रमाण रहबे ने बात करतै, हम जवान की करियै? अच्छा तू टेंशन नहीं ले, बात जवान भऽ गेल छै, तोहर बियाह में कोनो बाधा नहीं हेतै, बियाह हेबे करतै। बाबू हमरा कोनो दिक्कत नहीं होना चाहिए से हम कहि देलियै। अच्छा। आखिर तू जे करबे कर। अच्छा ठीक है दैया, टेंशन नहीं ले। डॉक्टर सी के राव छै, उ मधेश के लागी बड़ा आंदोलन कर रहल छै, ई चीज के नहीं हुआ देते, उ नागरिकता वाला समस्या नहीं हुआ देते, ई चीज के सावधान करते। उ बड़ी नीक से आंदोलन में ले गेल छै, बहुत मेहनत से लगल छै, ओकरा सबके लागी अगर हमरो कथी खातिर? मधेश खातिर? मधेश खातिर तब ई तऽ चीज ठीके। के नियम नागरिकता वाला हटा देते। हाँ। जे नेपाल करो इंडिया करो ओकरा नागरिकता मिलते संबंध भऽ जेतै, तऽ ई चीज पर उ लगल छै, इएह चीज ओकर साधने छै, बुझली तब ने? ई सुन ने, तऽ भए जेतै ने सब, तकर बादे शादी करिए, तब लगा के राखो। हेतै हेतै, ले ठीक है, ई तोहर बात हम मानि गेलियै। बात जवान भऽ गेल छै, हम समधी से फोन करि कऽ एते बात करै छियै, आ ओकरा लागी हेतै तऽ हमरो सबके जाय पड़तै ओहि आंदोलन में, हमहूँ सब जेबै ओहि डॉक्टर सी के राउत के साथ देबै, जे करऽ पड़तै करतै। दिया तोरा बियाह में लेकिन कोनो बाधा बार्चन नहि हेतै, हेतै बात बाबू। जवान हारि गेल छियै हम। हेतै बाबू। हाँ ले ठीक छै। ई ठीक है। हेलो, आ का हो गइल? का का कार्यकर्ता भंगठ गइल? ना न होबक चाही। आ 171 कार्यकर्ता पार्टी पर त्याग कऽ देलक, ना न करबाक चाही। का हो गइल? आ पार्टी पर त्याग कर देलक, कोन में चल गेला? नेकपा में। ना ने जबाक चाही। का भइल? ना ने करबाक चाही। आँय का पार्टी में तालमेल गड़बड़ा गइल अपना सबके पार्टी में? का कह देलक कार्यकर्ता के? ए काम नहीं भले एकटा मर्डर केस नाम मिलल तऽ उ नेकपा में प्रवेश कऽ देलक। अरे तोरी के कतना के मार देलक, काट देलक ओलिया, तऽ ओकरा में प्रवेश कऽ देलक। ना ने करबाक चाही। फेर सब ओकरा सब आंदोलन ने कए देबै। आँय ल ठीक है मर दे राख। अब बाप रे बाप, बड़ा जुलुम हो गई। पार्टी पर तिया कर देली, पार्टी में भरवा तलवा लागल का। 7टा गुट मिल के एकटा पार्टी बनल, नाने ना भरवा लागक चाही। आय बड़ा टेंशन हो गइल बा। आय बड़ा दिमाग गुड़गुड़ा रहा है। जय स्वराज माननीय जी। जय स्वराज नाम भरे के चाही, जय स्वराज नाम भरे के चाही। जय मधेश, जय स्वराज, जय मधेश। प्रणाम नेताजी। बैसल जा, बैसल जा, बैसल जा। का बात बा, का बात बा हिनका सबके का समस्या बा? की कहू माननीय जी। जी अब अखनी देखियो, ई अखनका जे सरकार या जी जी जी, ई सरकार विभिन्न किस्म के हमरा अहाँ के मधेसी के ऊपर षड्यंत्र करे है। ना नहीं करबाक चाही जी। अखनी अपने सब बढ़िया का बुझे थे जी। केला त अहाँ सब रुष्टम नहीं के विरुद्ध में कनी मनी छोट मोट बात सब बजलो रहिए। जी जी जी। तहिया से जहाँ सब चुप भेलिए तो चुपे रह गेलिए साफ का। आ की कहू, ना ने ना का चुप रहबाक चाही। हमरा सबके मुंह बात पे जे है ओकरा सबके पट्टी मार दै छै ने, ता दुआरे हमरा सबके बोली ने फुटैत रहैया ने, बात से छै ने। अब देखियो माननीय जी, आब अहाँ सबके केना के पट्टी मारे नहीं मारे उ सब अहाँ सब बुझू। अखनी ई सरकार फेर एगो नया चल खेल केलकै, षड्यंत्र केलकै जी। नागरिकता विधेयक जे पारित कर जा रहल छै, उ कहै छै जे हम राज्य व्यवस्था समिति द्वारा पारित कर लेलिए, आब हमरा मात्र संसद से पारित करबे के है, आ संसद में ओकर बहुमत है तो पारित करा लेते केनाहितो का। तो हम सब डॉक्टर साहब जे आंदोलन जगह जगह करे ओकर पार्टी डॉक्टर सी के राव साहब, तो ओहिमे हम सब जगह जगह जे ओकरा सबके आंदोलन में सहभागी भऽ के चाहे छियै कि नागरिकता विधेयक खारिज भऽ जाए। आ अहाँ सब जे रोस्टर में बैठल छियै, पार्लियामेंट में बैठल छियै, एगो माननीय जी छियै, आ तब एक शब्द नहि बजै छियै, तऽ ई हमरा सबके बिल्कुल बर्दाश्त नहि होइया। आब कम से कम अपने नहि कुछो डॉक्टर सी के राव जे अखनी अपन पार्टी के आंदोलन में उतारने है, आई विधेयक के चाहे छै खारिज कराबी, तहु सब ओहिमे दू शब्द बजियो, एहि सरकार के विरुद्ध में बजियो, अपनो पार्टी के आंदोलन में उतारियो, ओकरा साथ देला के तब ने हमरा सबके हौसला बुलंद हेतै। ना ने हेतै सब, हमरा ना ने मतलब छ, हमरा विधेयक सीधा सब ना ने मतलब, बुझले? आज इंडिया के नस्लवादी कोनो बात छै, उ बात हमरा ना मतलब। हमरा पार्टी में, हमर पार्टी अखन राष्ट्रवादी पार्टी बा, त हमरा ना ने मधेश के कोनो मतलब बा। राष्ट्रवादी पार्टी अपना आप के अहाँ सब कहै छै माननीय जी, त राष्ट्रवादी पार्टी के जिम्मेवारी नहीं बने है जे जे सरकार अगर कोनो गलत नियम, कोनो गलत विधेयक, कोनो गलत कानून जे यदि बनाबऽ चाहते तो ओहिके विरुद्ध में अपने सबके हम सब कैला चुनने छी, वही के विरोध में ने बजे ला, आवाज उठबे ला। अहाँ सब नहीं बजबे तऽ हमरा सब कतऽ भऽ रहबै? ना ने हुआ दै छै हमरा सबके बात के, ना ने हमरा सबके मतलब छै, हमरा सबके बात ना ने चलऽ दै छै, बात तेना छै ने। माननीय जी अपने कहै छियै ना ने होबऽ दै छै, ना ने चलऽ दै छै, तऽ ना ने ना ने केला से हेतै? अब अहाँ सबके कैला ने चलऽ दियौ, जब एते पूरा मधेश के जनता मिल के अहाँ सबके जितौने है, जगह पर पठौने है, आ तब अहाँ सब कहै छियै हमरा सबके ना ने होबऽ दै छै, ना ने चलऽ दै छै। आ तऽ आ ना ने हमरा सब जनमत पार्टी जने मिल के काम कऽ सकै छी, हमरा सबके पार्टी तऽ अलगे ने अछि। पार्टी अलग छै, लेकिन ई मुद्दा तऽ पूरा मधेश के मुद्दा है ने, आ ओहि मधेश के वोट लग अहाँ जे आयल छियै, ई एकेटा अहाँके पार्टी के मुद्दा नहि छै, चाहे डॉक्टर सी के राउत साहब के मुद्दा नहि छै, सिंगो मधेश मधेसी जनता के मधेश के मुद्दा छै, समस्या छै ई, तऽ एहिमे तऽ अहाँके बजे ला नहि जे पठौने छी। आ बात ठीके छै, बात अपने के ठीके बात, आ तऽ एहि पर बात हमरा सबके पार्टी में अनुसंधान करे के पड़ी, तब हमरा सब जाके एहि पर कोनो बात निकाली, ताबे तलिक ना ने हो सकत। सर देखियो माननीय जी, अभी तो हमर अपन बात छल के विचार छल ग, अपने सबके का बात बा? सब आयल है, हिनको का बात सबके बा? बात बुझियो की समस्या है। अखनो नेपाल इंडिया के जे संबंध है, रोटी बेटी के संबंध है, हमरा अहाँ के पुस्तकालय से इतिहासे से चल रहल है जे सीता महारानी के इंडिया अयोध्या में बियाह भेलै राम भगवान जने, आइ रोटी के बेटी के सवाल है, के देते इंडिया के लड़के जे भाड़ा बर्तन मोजे ला देते, ओकरा प्रमाण नहीं रहते, आइ नागरिकता नहीं रहते, तो काल्हि ओकरा सिम कार्ड छोड़बे के विभिन्न काम है ने, बच्चा और के पोषण भत्ता अहाँके काल्हि होने इन केस ओकर श्रीमान विदेश चलि जायल रहू, एक दूटा धियापुता रहू, 5-7 बरिस के कहै छै, 7 बरिस के नागरिकता देतै, 7 बरिस के बाद में काल्हि होने इन केस ओकरा डेट भऽ जाय विदेश में, इन केस दुर्घटना भऽ जाय, केना के नागरिकता ओकरा बनतै, धियापुता के केना अथी जन्ममिति बनतै? ना ने ओहिसँ इफेक्ट पड़तै, हमरा सब पूरे एक लाग गेल छै ने। ओहि के इफेक्ट पड़ल छै माननीय पड़ि गेल जी। छै, ताहि दुआरे आंदोलन विभिन्न किसिम आब देखियौ के हिनकर हमरे गांव के आदमी से हम सब संगे एलियै, हमरा सबके बड़का समस्या बुझाइ अखनी ई नागरिकता विधेयक वाला बात जे है बड़का समस्या। आब एकरे काका के बचबा है, ओकर इंडिया में सबटा विवाह शादी के सब संपूर्ण तैयारी भऽ गेल छलै, आ एहि बीच में ई नागरिकता विधेयक वाला बात जे ओ सब सुनल के यऽ तऽ आब कुटुम्ब सबके जे हम नहि करब रिश्ता अहाँके नेपाल में, अहाँके सरकार घड़ी नागरिकता विधेयक वाला प्रावधान लबैया, कानून बनबैया, काल्हि के दिन में हम अपन बेटी देब, हम अपन धिया पुता देब, ओकरा कोनो प्रमाण नहि रहतै तऽ ओ केना कोइ जे गुजर करतै? तेहन तेहन समस्या छै अहाँके, ई समस्या नहि है। आब ओ विवाह एखन टूटे वाला अवस्था में पुगि गेल तऽ केना ने समस्या होइ छै, केना ने असर पड़े? हाँ तो पर ठीक बा, तो हमनी सबके एकदम बात करल जाई, पार्टी में जो है अनुसंधान करल जाई। हमरा सबके पार्टी की जो समिति का ये समिति है उस पे हम चर्चा करके आ तब इस पे हम अनुसंधान करी। अभी हम फिक्स ना कर सकेला बात तेना बा। आ आप लोग जो है तो ठीक है आंदोलन में है तो आंदोलन में है, ठीक है रहिए, आ ओहि पर अनुसंधान करके आ हम सब आप लोग के करेंगे हम सब। रहने से नहीं ना होगा, आप कुछ बोलबे नहीं करेंगे तो कैसे होगा? तो अभी जो है सो अभी बहुत जोर से तालचा लगा है, और तालचा जो है तो जाले तली ना खुली और तली समस्या हुई तो आप लोग जो है आंदोलन कर लिए आ हमरा सब आंतरिक रूप से सपोर्ट कर देंगे, बात तो ना है। अभी खुल के जाएंगे तो हम लोग का भड़खड़ भड़खड़ अभी 7 के जुट हुआ है, आ वो जुट जो कहूँ बंधन कटा गया तो सब छिटफुट हो जाएगा, तो वही के लगे हम सब मुंह पर ढेला रखे हैं, बात तो नहीं है। अच्छा ठीक बा, तो आप सबके बात जो है जो ना ना हो सके से बात ना बा, तो हमरा सबके छलपल करके अभी ढेला जो है बड़ा बड़ा है, तो ढेला हटेगा तो हमरा सब आंतरिक रूप से हल्का मारेगा हमरा सब सपोर्ट। आ वना जो है तो अभी जो हम मधेश प्रति के साफ है उखाड़ दिया है, आ संबंध जो है से हम काठमांडू में हम बेटा के ब्याह कर लिया है, तो वही के लेके थोड़ा ऊपर नीचा तो हमको करना पड़ेगा। केला ससुराल जो हमको जो है समझियो ना हो गया सब पहाड़ में, तो आप वही मुद्दा पर कहीं बेसी हमको चर्चा करना पड़ता है, बात तो नहीं है। सबसे ठीक छै। समस्या ई है माननीय जी, अपन देखियो विदेश से अपन नेपाली लड़की सब एलै, 105 जना एलै, तो ओकरा और ओतऽ से पेट बैग के एलै, ओतऽ से विदेश से एलै दोसर कंट्री से, तकरा वंश नागरिकता भेटऽ चाही। आ हमरा अहाँके रीति रिवाज साथ बेच कऽ के आबै है, एकटा रोटी बेटी के सवाल हेतै ठाउमे कहै छै अंकित नागरिकता हुए अरे चाही। ठीक। कम से कम अहाँके ई चीज गौर करऽ आ चाही ठीक बा, ठीक बा, एहि पर अनुसंधान करके तो हम बहुत ओहो में माननीय जी आब देखियौ 7 साल के बाद कहै छै देबै अंगीकृत नागरिकता, तू तऽ सरासर विभेद है। एक जगह वो कानून पारित कानून बना लेने है, विधेयको पारित कर लेने है 72 साल में, जे जे भी नेपाली चेली बेटी कतौ वैदेशिक रोजगार में जेते या कोनो ढंग से अनावश्यक ढंग से यदि ओ गर्भवती भऽ कऽ औतै तो ओकर कुछो नहियो खोजबीन कऽ कऽ ओकरा वंशज के आधार में नागरिकता देल जाए। आ जेकरा हम अहाँ विधि विधान से एकदम परंपरागत ढंग से विवाह शादी करि के लोबे आ ओहि लेडीज के 7 वर्ष तक नागरिकते नहीं देल जाए, कते विभेद छै हमरा यहाँ पर। आ तो ठीक बा, वही पर अनुसंधान करे के पड़ी एकदम, केना बात एकदम सही बात, ई तो एकदम कतो ने कतो विवाद झलकता, लेकिन बात जो बा से एकदम गड़बड़ बा। की बा बात बा जे 7टा घर बा एकेटा मंत्रालय से हमरा के फोन आवता, तो बात जब क्या बा, हेलो अभी मंत्री जी अभी जो है सो हम थोड़ा यहाँ जो है सीकर डॉक्टर साहब के जो कार्यकर्ता सब कुछ लोग आए हैं, तो उससे हम उत्तर ऊपर का बात कर रहा है विधेयक जो है नागरिकता उस संबंध में। हाँ हाँ, तो उस संबंध में अभी हम बात विचार कर रहे हैं, थोड़ा सिक्योरिटी के कार्यकर्ता सब आए हैं, तो हम किसी देर में परमानेंट आ रहा है, आप थोड़ा अभी फोन ना कीजिए, ठीक? हाँ ठीक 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 ठीक, हाँ ठीक बा, अभी हम जो है से अपना घरे पर है, हम अभी आ रहे हैं। हाँ ठीक से माननीय जी सुनल जाओ, अपने आप अपन मंत्रालय में जते हेतै जे बात करत बुझे हमरा सबके काम काज जे विभिन्न किसिम के अभी आंदोलन के कार्यक्रम जी, जी, सब जी। छेबे करे हमरा सबके, तऽ आब अपने सब एहिमे बजियो नहि बजियो, लेकिन हम सब डॉक्टर साहब के साथ देबे करबै, आ हम सब ई आंदोलन के अगाडि बढ़ेबे करबै, विधेयक के खारिज करेबे करबै, चाहे हमरा सबके अपन जान के बलिदानी केला नहि देबऽ पड़े। अपने के हम एगो जे है से बहुते आशा विश्वास के साथ आयल छलियै हमसब जे चलू माननीय जी लग किछु अपना सबके बात बुझि देतै सुनि देतै, आब अपने एहि ढंग से बात करी, ठीक छै अपने के जे करे के करू, हम सब आब अखनी चलै छी। जय मधेश, जय जय सौराठ। सौराठ, जय मधेश, जय मधेश। बाप रे बाप। ठीक बा वो हाँ कहाँ रखे है ए काठमांडू वाला में BMW से आ रहे हैं। हाँ हाँ हाँ, और चिकन मटन जो है वो ब्लैक लेवल से व्यवस्था करा दे। हाँ ठीक ठीक है, और रूम को एकदम एकदम रूम को एकदम क्लीन होगा। हाँ आ रहे हैं, गाड़ी निकालो ड्राइवर। हाँ आ रहे हैं, ठीक है।